3 3 गो एम्बुलेंस एम्हर लागल छै आ तहन हिनका एहन सिचुएशन छनि तऽ कहै छथिन एतऽ एम्बुलेंस के जोगाड़ नहि छै। अहाँ अपने के नाम कहियौ ने। अरे नहीं नहीं, मेरा नाम कुछ भी हो। अरे लेकिन तो हम अहाँ एतऽ के अरे हम वर्कर छी ने, कार्य कऽ रहल सुनिए छी ना, मैडम। मीडिया वाला से बात करके हम प्रॉब्लम छनि, डिलीवरी पेशेंट छलनि हिनका, ई एम्बुलेंस लायल जखन रेफर कयल गेलैया, डिलीवरी पेशेंट छै तहन किया नहि एतऽ प्रोवाइड भेलैया? देख लिख कऽ तऽ धऽ दियौ जे एतऽ नहि छै, एम्बुलेंस के जोगाड़ नहि छै। जखन सरकारी हॉस्पिटल में किया एलै? बुझि जइयौ, मधुबनी जिला के सदर हॉस्पिटल में 2 गो एम्बुलेंस छै। एक लाइन से एतऽ कतेक एम्बुलेंस लागल है, लेकिन कहै छथिन एको गो एम्बुलेंस के रजिस्टर नहि कयल गेल छै। हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी जे एखन हम मधुबनी सदर हॉस्पिटलमे छी, जतऽ एकटा पेशेंट छथिन जे डिलीवरी पेशेंट छथिन, हुनकर परिवार छथिन, हुनका रेफर कऽ देल गेलनि हेँ डी एम सी एच, लेकिन हुनका की दिक्कत छनि से हम जानै छी। अपने परिचय देबै? हमर नाम राजेश कुमार चौधरी भेल। अच्छा, की की दिक्कत है? हमर पेशेंट अहाँके एतऽ सुबहमे अनने छलहुँ, हुनकर केस कनि ज्यादा डिफिकल्ट छै, मतलब बी पी 180 के आसपास छै, तऽ हुनका एतऽसँ ट्रांसफर कयल गेलैए अहाँके डी एम सी एच, कि एतऽ कियाकि आई सी यू के एतऽ सुविधा नहि छै, तऽ कहलकै ओतऽ लऽ जायब तऽ आई सी यू के अहाँके सुविधा भेट जायत। बट हमरा जे छै ने एम्बुलेंस बहुत सारा देखै छियै पूरा अस्पतालमे छै, लेकिन कहै छै कोनो एम्बुलेंस गेलियै स्टाफके रूममे एम्बुलेंस के एम्बुलेंस प्रोवाइड नहि नहि कहै छै कि नहि, सिर्फ 2 गो गाड़ी छै, ओ बाहर गेल छै, आ जेकि यानी बहुत सारा गाड़ी अच्छा, एतऽ लागल छै। तऽ प्राइवेट में कहि रहल हँ, हँ, हमरा कहै कि आब अहाँ दोसर सुविधा देख लिअ। आ मतलब क्रिटिकल छै, क्रिटिकल छै, 180 बीपी छै, तऽ सोचि सकै छी 180 190 बीपी छै। देखियौ, अहाँ सब देख सकै छियै जे क्रिटिकल केस छै, डिलीवरी पेशेंट छथिन, रेफर कऽ देल गेलनि हेँ, लेकिन एतऽ सरकारी सदर हॉस्पिटलमे कहै छथिन एम्बुलेंस नहि छै। पर कॉलो केलियै 112 पर जे छै लैंडलाइन नंबर, जे पर सुविधा लेबै ओहि पर केलियै, लेकिन ओ अहाँके हमरा कहलक कि रजिस्टर कऽ रहल छी अहाँके। आब ओ कोन रजिस्टर केलखिन भगवान। देखियौ, समय जानैत हेबै जे भी पेशेंट के सिचुएशन केहन होइ छै। ई कॉल केलखिन, एकटा टोल फ्री नंबर देल जाइ छै सरकार द्वारा जे अहाँ अपन प्रॉब्लम कहियौ, तुरंत अहाँके प्रोवाइड हैत। जे ई केलखिन ओकर बावजूदो रजिस्टर कयल जा रहल अइ। जाबे रजिस्टर हेतै, अगर ओ पेशेंट के साथ किछु भऽ जेतै तऽ एकर जिम्मेवार के हेथिन? कतऽ पेशेंट कतऽ छथि? एम्बुलेंस एतऽ देखियौ कते छै। एतऽ एम्बुलेंस कए गो लागल छै? 1 2 3 3 गो एम्बुलेंस एम्हर लागल छै, आ तहन हिनका एहन सिचुएशन छनि तऽ कहै छथिन एतऽ एम्बुलेंस के जोगाड़ नहि छै। एतऽसँ हुनका एम्बुलेंस प्रोवाइड नहि कऽ रहल छथिन सदर हॉस्पिटलसँ, जे मधुबनी सदर हॉस्पिटल ओ डिलीवरी पेशेंट छथिन। एक डिलीवरी पेशेंट के साथ केहन सिचुएशन होइ छै सब गोटे जानि सकै छै, आ हुनका कहि रहल छथिन प्राइवेटसँ। टेस्ट है, देखियौ बाहरसँ करबेलियै, अहाँ देख सकै छी। देख सकै छियै जते ई टेस्ट हॉस्पिटलमे देल गेलनि हेँ सब ई बाहरसँ करेलखिन हेँ। हॉस्पिटलमे कोनो एकर प्रोवाइड नहि कयल गेल छै जे एतऽ हॉस्पिटलमे अहाँ टेस्ट कराउ। जखन ई पूरा टेस्ट वगैरह अगर बाहरे करै छथिन तहन सरकारी हॉस्पिटलमे सरकारके द्वारा की फैसिलिटी देल गेल छै? एम्बुलेंस लए टोल फ्री नंबर पर कॉल कयल गेल तखनो कोनो रिस्पॉन्स नहि लेलक। बताइए ये हेल्पलाइन क्यों है जब अवेलेबल एक एम्बुलेंस आप लोग। समझ रही सर, मैं समझ रही हूँ, इसीलिए मैं बोल रही हूँ आप मुझे बस कुछ देर का टाइम दे दीजिए, ठीक है? मैं आपको 5 मिनट कॉल बैक किया, मैं बोल रही हूँ 10 मिनट से कर रही हूँ, ठीक है? ओके मैम, 5 मिनट से ज़्यादा मैं वेट नहीं कर सकता, मैं प्राइवेट गाड़ी करके लेके जाऊँगा पेशेंट को। Okay ma'am. देखियौ, पेशेंटके अहाँ सब देख सकै छियनि केहन स्थिति छै, आ एतऽ सदर हॉस्पिटल मधुबनीमे पेशेंटके साथ कोन व्यवहार कयल जा रहल अइ अहाँ सब लोकनि देख सकै छियै। हिनका रेफर केलकनि हँ। बात किए एक बार भी पूरा स्टाफ ऑफिस में गया है। नहीं दी बोला है, चलिए तो मेरे साथ चलिए, तो कैसे नहीं दिया है? अपने के नाम कहियौ ने। अरे नहीं नहीं, मेरा नाम कुछ भी हो। अरे लेकिन तो हम अहाँ एतऽ के अरे हम वर्कर छी ने, कार्य कऽ रहल सुनिए छी ना, मैडम। मीडिया वाला से बात करके हमको क्या, हम अपना तो काम यहाँ करवाएंगे अब तक ना? के जे प्रॉब्लम रहते हम वही सबसे सुनबे ना मैडम। कोई प्रॉब्लम नहीं है। हाँ, तो एतऽ किया कोई एहन प्रॉब्लम क्रिटिकल नहीं है। सिचुएशन छनि तहन फेर किया नहि अरे देल अब गेलनि? यहाँ पे जो है ऑपरेशन के लिए डॉक्टर रेफर की है, जो यहाँ संभव नहीं होता है तो रेफर होगा ना। आपको एम्बुलेंस रेफर दिलवा हेतै तऽ रहे फेर हैं, ओकर व्यवस्था किया नहि छै? एम्बुलेंस दिलवा रहे हैं ना आपको, रुकिए ना। एम्बुलेंस तखन से ई एते अमर सोमर कऽ रहल छथिन, कहाँ भेटलनि हेँ? ये आप ये गए होंगे दूसरे के पास, एम्बुलेंस हम दिलवा देते कोनो हैं। सरकारिये आदमी के पास गेलखिन हेँ ना? स्टाफ रूम छै, स्टाफ रूम एगो स्पेशल स्टाफ रूम छै एम्बुलेंस के, हम ओहिमे गेल छलियै। जबकि हम पढ़ल वेल एजुकेटेड छी, एहन मूर्ख नहि छी जे हम कहींसँ कहीं चलि जेबै। हमरा पता यऽ एक एकटा हॉस्पिटलमे की फैसिलिटी छै, कहाँ की होइ छै। ओहिके बावजूद अगर गुमराह करथिन। आब अखन अहाँ सब एलियै मीडिया तऽ कहै छथिन ठीक छै हम करवा दै छी, लेकिन अहाँ चलू देखियौ, अहाँके स्टाफ रूम देखा दै छी, ओतऽ सारा स्टाफ ओतऽ छथिन। अहाँ देख सकै छी। ओ सिर्फ कहै छथिन दूगो गाड़ी छै, ओ गाड़ी नहि हैत अखन। हेल्पलाइनके अहाँके देखाए देलहुँ हेँ। हेल्पलाइन के आब बात सुनबे के बात सुनबे के लिए तऽ सब तऽ सामनेमे छै, प्रत्यक्षके झूठ के कहत। एम्बुलेंस देखेलहुँ हेँ, एम्हरोके एम्बुलेंस हम देखबऽ चाहब। अखन हम जखन बात केलहुँ हेँ तऽ कहै छथिन नहि नहि प्रोवाइड हेतै। एते कालसँ हिन ई पेशेंटके जे आदमी छथिन देख लियौ, एक लाइनसँ एतऽ कतेक एम्बुलेंस लागल अइ, लेकिन कहै छथिन एको गो एम्बुलेंस के रजिस्टर नहि कयल गेल। की कहने कहै छथिन ई सब रजिस्टर्डे नहि छै। रजिस्टर्ड नहि छै तऽ एतऽ किया लागल, किया छै रजिस्टर्ड नहि छै? तऽ वएह शोभा बढ़ाबऽ लेल सदर अस्पताल के देख लियौ, शोभा बढ़बै लए एतऽ कए गो एम्बुलेंस लगा देल गेलै। 1 2 3 4टा, 4टा एम्हर छै, 3टा ओम्हर छै, 7 गो सदर हॉस्पिटलमे एम्बुलेंस छै। लेकिन ई जे पेशेंटके लऽ कऽ हिनकर बुझि सकै छियै केहन स्थिति छनि जे एगो डिलीवरी पेशेंट छथिन आ ओ पेशेंटके लऽ कऽ ई कतेक टेंशनमे छथिन आ हिनका प्रोवाइड नहि कऽ रहल छथिन। जखन हम बात केलहुँ हेँ तखन एगो नर्स छलखिन हेँ, ओ कहै छथिन केना नहि हेतै, छै व्यवस्था, लेकिन एतेक कालसँ हिनका दौड़ा रहल छनि। रूम छै, स्टाफ रूम छै, एम्बुलेंस के रूम। देखियौ, ई एम्बुलेंस के लेल स्टाफ रूम छै, जतऽ आबि कऽ अहाँ एतऽ कहि सकै छियै जे हमरा एम्बुलेंस चाही। ई आबि कऽ एतऽ कहलखिन हेँ। किनका कहलियनि हेँ? अहाँ छियै ने स्टाफ? दूसरा गाड़ी चलाते हैं। देखियौ, एतऽ गाड़ी के जे छथिन एम्बुलेंस के सब आदमी छथिन ड्राइवर। आ एतऽ सर की नाम अछि अपनेक? बाहर चलिए, बाहर जाके बात कीजिए। बाहर क्यों? आइए ना, चलिए हम चल रहे हैं बाहर, हाँ, चल रहे चलिए हैं। बाहर, आप भी आइए बाहर। हाँ। की नाम अछि अपने? बाहर चलो ना। आउ ना। ये मिथिलेश कुमार यादव। तऽ हिनका प्रॉब्लम छनि, डिलीवरी पेशेंट छलनि हेँ, हिनका ई एम्बुलेंस लायल हेँ जखन रेफर कयल गेलैए, डिलीवरी पेशेंट छै तहन किया नहि एतऽ प्रोवाइड भेलैए? एक्चुअली की छै, गाड़ीके जे कंडीशन छै ने से ठीक नहि छै। 3-4टा चक्का छै, स्टेपनी नहि छै, चक्का कमजोर छै, बुझलियै ने। अगर ओहन रिक्समे अगर जेता तऽ हमसब जाइके लेल तैयार छी। तऽ एहन गाड़ी किया छै तऽ आगाँ किया नहि अहाँ सब प्रॉब्लम कहै छियै? हमसब लिख कऽ देने छियै। लिख कऽ देने छियै? हाँ। ई 7 गो जे एतऽ देखावल नहि नहि, ई अखन चालू नहि भेलैए। चालू नहि छै? ई अखन चालू नहि भेलै, चालू सिर्फ देखावल अखन लगा देल गेलै। हाँ, 2-4 1-2 दिनमे भऽ जेतै इहो 1-2 चालू। दिनमे भऽ जेतै। हाँ। तऽ मतलब स्टेपनी उम्हरो 3टा छै जे किछु भी कऽ कऽ, लेकिन हिनका डिलीवरी पेशेंट छलखिन ओहिमे हेँ। नहि छै स्टेपनी, ताहि लऽ कऽ कहलहुँ हेँ। अच्छा, ओहिमे स्टेपनी रहितै तऽ सेवा दियामे की लागल तऽ छै? अहाँ किया नहि लिख कऽ तऽ धऽ दियौ जे एतऽ नहि छै एम्बुलेंस के जोगाड़ नहि छै, जखन सरकारी हॉस्पिटलमे किया एलै? 2टा एम्बुलेंस एहिठाम दरभंगा, हाँ, 2टा एम्बुलेंस एहिठाम रेफरके लेल देल गेल छै, ओ दरभंगा गेल छै, बुझलियै ने। अबिते मात्र ओकर सेवा मिलतै। बुझि जइयौ, मधुबनी जिलाके सदर हॉस्पिटलमे 2 गो एम्बुलेंस छै। एते जनता, एते जे छथिन पेशेंट, तहन किया एथिन? तहन तऽ 2टा पेशेंट अबथुन। आ तहन एतऽ बोर्ड लगायल जाय सरकारी तरफसँ जे ज्यादा पेशेंटके एतऽ नहि देखल जायत। अगर कोनो अखन देखियौ डिलीवरी पेशेंटके सबसँ ज्यादा फोकस कऽ रहल छी, डिलीवरी पेशेंट, डिलीवरी पेशेंट केहन क्रिटिकल होइ छै से सब आदमी अवगत हेबे करब। आ हिनका साथ देखियौ अगर किछु भेलै तऽ एकर जिम्मेवार के हेतै? सदर हॉस्पिटल या सरकार? के माध्यमसँ नीतीश जीके कहऽ चाहै छियनि कि ओ जे कहै छथिन कि हम बिहारमे बहुत सुविधा देने छी, अहाँ देख सकै छी 112 पर अहाँके हम फोनो लगाकऽ सेटिस्फाइड करवा देलहुँ हेँ, कोनो नहि छै। हम डायरेक्ट नीतीश जीके कहै छियनि कि सेवा देबऽमे ओ सक्षम नहि छथिन, बस देखाबऽ लेल सब हॉस्पिटलमे ओ एम्बुलेंस लगा देने छथिन। आओर ई प्रॉब्लम एहि हॉस्पिटलके नहि छै, जमीनी स्तर पर सब हॉस्पिटलके छै। की कहलियै? कहलहुँ ई समस्या एतैटा नहि छै, पूरा बिहारमे छै, बुझलियै। ई कहबै कि सदरे मधुबनी टामे नहि, अहाँ पूरा बिहारमे नजरि घुमाके जे देखियौ, जते टा 38टा जिला या जएटा जिला छै, जाहि जिलामे जाउ, जाहि सदर हॉस्पिटलमे जाउ, सबके इएह हाल छै। तहन किया सरकार बड़का बड़का बात कहै छथिन? हाँ, सरकार जे कहै छथि से ओ बेवकूफ बनबै छथिन, ओ अपन रोटी सेकैके लेल कहै छथि, बुझलियै। सरकार किछु नहि छनि, ओ जीरो छथि। अगर धरातल पर आबिके देखियौ तऽ ओ जीरो छथि। अहाँ जाहि जतऽ चलि जाय, अगर सही वक्त पर इलाज अहाँके मिल जायत तऽ कहि लिअ, डॉक्टर नहि मिलत। अगर इलाज करबऽ जाउ तऽ डॉक्टर नहि मिलत। अहाँके एम्बुलेंसके जरूरत यऽ तऽ एम्बुलेंस नहि मिलत। या तऽ एखने वएह कहलथि हन ने, स्टेपनीमे प्रॉब्लम छै, 4 गो टायर लगल छै ने, अहाँ लए कऽ जइयौ ने, 4 गो टायर छै ने, स्टेपनी रहतै तबे जेतै। आ ताबत जे पेशेंट मरि जेतै, मानिके चलू एतऽसँ हम दरभंगा रेफर करै छियै तऽ कमसँ कम 4 गो टायर तऽ छै ने, ओहि लऽ कऽ जाउ ने। कोइ जरूरी नहि छै जे एतऽसँ जाइत जाइत ओ पंचर भऽ जेतै। अरे रास्तामे उड़ि गेलै तऽ रास्तामे आओर देखल जेतै। बीचेमे फँसि गेलियै, लेकिन अहाँ तऽ एते मारि रहल छियै पेशेंटके। अहाँ सब गोटे देखलियै सदर हॉस्पिटल के ई हाल अछि। अहाँ सब गोटे ई वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करू जे सरकार तक ई वीडियो जाय जे एक डिलीवरी पेशेंट के साथ केहन स्थिति भऽ रहल छनि। ई मधुबनी सदर हॉस्पिटल अछि, बार बार कहै छी मधुबनी सदर हॉस्पिटल के ई सिचुएशन स्थिति अछि।